मिथिला मैंगो फेस्टिवल आम बहुत बेसी छै, लेकिन हम अहाँके सेलेक्टेड देखायब आम। तऽ हमरा बुझाय कते रंगके आम छै यौ विकी बाबू? 150 तरहके आम छै। मियाजाकी ई जे आम है मियाजाकी, ई केना किलो छै? 1 लाख रुपए किलो छै। 1 लाख रुपए किलो आम। अहाँ कहलियै जे मोदी जी खाइ छथिन। सजमनिया एकर ई सजमनि जेना अछि देखैमे, साइज देखियौ, देखै छियै, तैं एकर नाम छै सजमनिया। आगो बहार, लक्ष्मेश्वर भोग, शाह पसंद, देखियौ एकोटा नाम सुनल नहि भेटल। श्रीबाग केरबी, दुर्गा भोग, बम्बई। ई हम साइज देखबऽ चाहै छी। कोहवा नाम छै एकर। साइज देखियौ, एकर साइज देखियौ, एकर साइज देखियौ अहाँ। ई मल्लिकाके नहि, ई दोसर छै, बगलमे मनोज कंठ जी छथिन कोइ, ओ देलखिन हेँ। एकर साइज देखियौ। आम महोत्सव एते तरहके आम अहाँ कहियो देखने छी कि नहि, से पहिले बताउ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर एखन हम जा रहल छी पाही, सरिसो पाही सुनने हेबै, ओतऽ एकटा फेस्टिवल छै आमवला, तऽ चलू लऽ चलै छी। तऽ निकलि गेलहुँ हेँ आब पाही लेल। दू चारि आदमी भेटता रास्तामे, हुनका पिक करब आ निकलि जायब। पहिले हिनकर पेट भरि दियनि, तकर बाद आगाँ बढ़ल जेतै। गाड़ी बदली भऽ गेलै, हम अपन गाड़ी लगा देलियै ई मैनेजर साहब संगे। नीतीश बाबू, अहाँ तऽ मुँह देखाए सकै छी, ओ देखेथिन तऽ सुरक्षा हट्टी पूरी सब्जी भट्टी हुनका सामने देख दियौ, मैनेजर साहब के सामने देख दियौ। के जान एखन इनके अब तुम्हारे हवाले जान साथियों। हाँ, ये मतलब स्टेट बैंक ऑफ इंडिया के मैनेजर साहब के हाथ में है। शाखा प्रबंधक के हाथ में दुनू गोटा। नहीं, हमारा जान इनके कब्जे में अभी, हम तो जा रहे हैं। हाँ, तऽ इंश्योरेंस पहिले रास्ते में कर कऽ देबै तहन ने, एना नहि तऽ हमरा सबके आराम से जाय दियौ। हम हमसब ऐसे इंश्योरेंस को गलत तरीके से मत देखिए, सही तरीका। लेकिन गाड़ी बढ़िया ड्राइव करे। गाड़ी एक नंबर ड्राइव कर, तें ने। नहि तऽ हम अपने नहि, नहि तऽ हम कहितियै ने अपने जे अहाँ बैसू, हम चलबै छी। हँ, आ हमरा गाड़ी लगवा देला है पाछुए। आब चलू, आब आम कए रंग के देखेता ताहि पर ने। सरसो पाही मे कियो आम कते भेटैया से देखै छी। साउथ में 12-15 साल गाड़ी चलेने छै। ओतहि पोस्टेड छला है तऽ ओते पहिले पोस्टेड। हँ, आब मधुबनी महंती लाल चौक पर छथि तऽ अपन मधुबनी। लेकिन जे कहियो, साउथ ताउथ के ट्रैफिक मधुबनी के ट्रैफिक के आगाँ मे किछु नहि कियो। बाप रे, बहुत बेकार छै, हमरा तऽ सीखऽ पड़ल। मधुबनी मे रूल रेगुलेशन नहि ने छै। सीखऽ पड़ल ड्राइविंग, एठाम जे ड्राइविंग लोक करै छै। सबटा एक काज नीके कऽ रहल छै, सारा काज पॉजिटिवे मे देखो, अपनो पॉजिटिवे काज मे रहल छी अहाँ। मिथिला मैंगो फेस्टिवल अहाँके हैया देखियौ, मिथिलाक विशिष्ट आमक प्रदर्शनी सह परिचरमे अपनेक हार्दिक स्वागत आ अभिनंदन। आम उत्सव हैया देखियौ, ई जगह अहाँके सरिसब पाही मधुबनी। मेन चीज की छै, हम देखबै छी आमके वेराइटीज। आ तऽ बढ़िआँ बढ़िआँ आमके वेराइटी छै जे हम अहाँके देखायब। आम बहुत बेसी छै, लेकिन हम अहाँके सेलेक्टेड देखायब आम। तऽ हमरा बुझाय कते रंगके आम छै यौ विकी बाबू? 150 तरहके आम छै, लेकिन हम अहाँके जते जे सब नहि देखने हेबै या कनि यूनिक हेतै, कोनो साइजमे पैघ होइ, कोनो सुन्दर होइ, उएह टा देखायब। तो ई दशहरी, सिन्दूर भोग, केरवी, सुन्दर भोग। ई सिन्दूर भोग आ सुन्दर भोगमे अन्तर हम देखबै छी। अहिना कऽ कऽ छै आम। देखियौ, ई पिलुआहा आम। नाम आम सबके याद करू, एते नाम सुनने हो नहि हेबै। पिलुआहा, ई तऽ बिज्जू बुझिते छियै। चौसा, पदौना, पदना, ई नाम सुनने रहियै कहियो? कॉमेडी लागत कनि, लेकिन छै। एम्हर अहाँके दुधिया मालदह कॉमन छै, कलकतिया कॉमन छै, दशहरियो कॉमन छै, बनारसी लंगड़ा इहो अहाँ नहि सुनने हेबै, जर्दालू कॉमन छै, बौना बिज्जू। जे नाम नहि सुनने छियै, कनि कमेंटमे बतायब। ई जर्दा इहो सुनने हेबै, सुपारी भोग इहो सुनने हेबै, मिश्री भोग सुनने हेबै, ई मिश्री भोग, ई मल्लिका। ई एक्चुअली हमरा लग अछि गाछमे, लेकिन ई कॉमन नहि छै, ई ओतेक कॉमन नहि छै, ई कम ठाम भेटत। मिश्री भोग, टूटी फूटी, सिनुरिया, ई सब कॉमन हैया। पाहुन पदौना इहो नहि भेटत। आम्रपाली, सरस्वती, बरहमसिया, मतलब ई 12 महीना फड़ैवला छै, इहो गाछ हमरो कलममे। आओर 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 स्वर्ण दशहरी, दशहरियोके बहुत वेरिएशन छै। एतऽ तक हम देखा देलहुँ चौसा, हम आगू लऽ चलै छी। इम्हर एक दूटा आम जे छै जे यूनिक। आगो बहार, लक्ष्मेश्वर भोग, शाह पसंद, देखियौ एकोटा नाम सुनल नहि भेटल। श्रीबाग केरबी, दुर्गा भोग, बम्बई, ई कॉमन छै। जर्दा इहो कॉमन छै। एकर बोर्ड उड़ि गेलैए, लेकिन ई गुलाब खास है। ई नजरा बम्बई, दशहरी, फैजली। ई फैजली एकर नाम होइ छै साइज दुआरे। देखाबै छी, देखियौ एकर साइज। हमर हाथ ओना पैघ छै, लेकिन एकर साइज देखियौ। फैजली, फजूली दुनू लोक कहै छै। ई मल्लिका, इहो मल्लिका एहिठाम पैघ अइ। पूसा मालदह, इहो हमहूँ नहि सुनने रही। भरत भोग, आम्रपाली, राजेंद्र वन, ई हमरा लगै राजेंद्र 1 2 दुनू छै, लेकिन एतऽ वने टा अइ। मिठुआ कपूर, कर्पूरिया, दुर्गा भोग, केरबी, बम्बई, आम्रपाली। कोन सुंदर प्रसाद, ई अपने नाम पर बना देने हेथिन जिनकर छलनि हेँ। मल्लिका, जर्दा, लालभोग, देखियौ एकोटा नाम सुनने छियै? कर्पूरिया, कर्पूरिया ई कर्पूर जेना गमकै छै जे ने कर्पूरिया, एकर स्मेल आबि रहल छै एखनो बाहर। आओर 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 लक्ष्मेश्वर भोग, मालदह कॉमन छै। केसर, एकर देखियौ, हम साइज देखबऽ चाहै छी। कोहवा नाम छै एकर। साइज देखियौ, एकर साइज देखियौ। कोहवा एकदम जबरदस्त अछि। लालमोहन, ई मियाजाकी सबसँ महंगा आम छै। एकर हम डिटेल बतबै छी। मियाजाकी ई कहने रहियै अहाँ जे सबसँ महंगा छै। ई 1 लाख रुपए किलो छै एखन मार्केट। जोरसँ बजियौ। ई जे आम अइ मियाजाकी, ई केना किलो छै? 1 लाख रुपए किलो छै। 1 लाख रुपए किलो। हँ, ई एखन हमर सरिसब पाहीके बगले गाम लालगंज छै। ओतऽसँ एलै? ओतहि से आयल छलै ई आम। तऽ इएह आम अहाँ कहलियै जे मोदीजी खाइ छथिन? हँ। प्रधानमंत्री अखन इएह आम खा रहल छथि। ई मियाजाकी आम छै जे प्रधानमंत्री जी खाइ छथिन और 1 लाख रुपए किलो छै। तऽ एकरा इम्हर उपजाबैमे तऽ कठिनाइ तऽ भेले हेतै? हँ, काफी बहुत प्रोसेस छलै। तकर बाद सफल भेलै। सफल भेलै। जेना हमरा सबके दिस सेबो आब हुअ लगलै हन। सेब होइए अहाँ सब दिस? हँ, सेब। आ कहलहुँ हेँ जे एते तरहके जे आम एलै तऽ अलग अलग लोक आयल हेता अलग अलग गामसँ? लगभग 51 टा गाम हमसब कवर केलियै हन। ई 51 टा गाम से एतेक आम एलै हन। तहन तीन चारि 51 जिलाके जे छै से कवर। 150 तरहके आम। 150 तरहके आम। चलू, एहि बेर देखलाके बाद भऽ सकैए अगिला बेर 300 तरह भऽ जाय। जिनका इंटरेस्टेड होइ, अगिला बेर फेर हेतै, हैत तऽ हम अहाँ सबके इन्फॉर्म कऽ देबै आम उत्सव। अहाँके अगर कोनो एहन आम हुए तऽ अहाँ एतऽ आनि कऽ दियौ। एहि बेर हमसब जे छै से की केलियै हन, आमके संगे किसानके नाम सेहो देलियै हन। पहिले ई हम नहि करै छलियै। पहिले हमसब की करै छलियै, सिर्फ खाली आम। डिस्प्ले करै छलियै। आब किसानके नाम से? किसानके नाम सेहो छै। कोन गाम से आम एलै, कोन किसान आम देलखिन हन, से पूरा डिटेल। डिस्प्ले केलियै हन डिटेल। आब इम्हरके कनि हम देखबै जे किछु किछु आम अहाँके एहन एहन छै। देखियौ भैया, बतायला ई 2 लाख रुपए किलो छै आम। गुलाब खास सुनने हेबै, सपेता हम सुनने छियै, साह पसीद नहि सुनने छियै, गोमती भोग नहि, बम्बई, बिज्जू, बिज्जू, फेजली। ई ओना ओरिजिनल फेजली नहि है, फेजली बड़का हेतै आगू। बंसी प्रेम और इम्हर के फेजली है। देखियौ, इहो ई फेजली ओरिजिनल है। साइज ओते पैघ नहि छै, आओर पैघ होइ छै। एम्हर अहाँके देखियौ बड़बड़िया, ई आमके नाम नहि सुनने हेबै कहियो। कर्पूरिया, एकर तऽ स्मेल सब बुझि जेबै अहाँ। ई अइ, ई बम्बइएके कोनो भेराइटी। ई आमके फेर साइज, एकर साइज देखियौ अहाँ। ई मल्लिकाके नहि, ई दोसर छै, बगलमे मनोज कंठ जी छथिन कोइ, ओ देलखिन हेँ। एकर साइज देखियौ। कोनो कोनो आम देखै छियै की साइज छै एकर। कोहबा, ओ इहो कोहबे अइ, ओतौ कोहबे रहै। एम्हर अहाँके आम सब एतऽ आओर छै भेराइटी। सेबजा बम्बई, बम्बई, मालदह सुनने छियै कहियो की? गुलाब खास, जर्दालू, जर्दा, मल्लिका, सरिसो हैया, सजमैनिया, सजमैनिया। एकर ई सजमनि जेना अछि देखैमे। साइज देखियौ, देखै छियै? तैँ एकर नाम छै सजमैनिया। एम्हर अहाँके आओर आगू बढ़बै, मालदह, सीताभोग, जर्दालू, आम्रपाली। एम्हर आओर विशेष राखल छै सब। देखियौ, नुकबा, जर्दालू इम्हर छै जे हैया। सुपरिया, सुपारी सनक ई आम होइ छै। सुपरिया आम तेँ नाम छै, सुपारी जेना छोटकी छोटकी होइ छै। सिन्दूरिया, ई नाम गाम, मतलब सॉरी, ई आम सेहो आब अहाँके कम भेटत। छै बचल, लेकिन कम बचल छै पुरान। एम्हर अहाँके आओर मोहर ठाकुर हमरा लगै छै बुझल अइ। एम्हर अहाँके आओर ई सब बहुतेमे छै, लेकिन ई सब लोकल अइ जे सब ठाम भेट जायत। एम्हर अहाँके आओर डिस्प्लेमे लागल छै, इम्हरो छै। देखियौ भैया, सबटा छै। आब देखबै वला हमरा कोनो खास नहि बुझायल। इम्हर सेहो छै। ई आम महोत्सव, एते तरहके आम अहाँ कहियो देखने छियै कि नहि, से पहिले बताउ। जीवन में पहिल बार एक तरह से मैंगो तऽ बकरियो रही, बिहार सरकार भी लगबै छथिन, लेकिन कतहु भी एहि ढङ्गके हम नहि देखलियै। लेकिन ई चौथा साल यहाँ पर चलि रहल छै। एकर मतलब है कि जे मधुबनीके अपन लोक सबके एकटा जिज्ञासा, जेना मखानाके कोइ पूछैत नहि रहै, 400 रुपये 500 रुपये किलो रहै, अब 1400 1500 किलो भऽ गेलै। एकर मतलब है कि जखन अहाँ टच देबै, मधुबन एहन छै एक बार पॉलिश करि देबै कते चमकि जायत कि अहाँके हीरा भऽ जायत। तऽ वएह छै मधुबन, एक बार जे चमकाबैके जरूरत छै, एहि ढङ्गके एक बार चमका दियौ। हम तऽ इएह आग्रह करब, चमकलाके बाद जे एकर हमहूँ पहिले बेर 150 तरहके आम एकठाम देखलियै, एकटा रैक पर जी 150 तरहके आम। कहैमे लोक कहै छै जे 100 तरहके आम छै, कहैयोमे 100 तरहक निकलै छै, 150 नहि निकलै छै। आ ई ओते मतलब हमरा बुझाइ छै एखन ओते प्रचलित नहि भेलैए, लेकिन ई मिथिला एहन जगह छै जकर लोक जेना दै लए आबै छै, 500 तरहके आम सेहो भऽ सकैए, तते आम छै। लोक ई जगह एखन नहि बुझल छै मैंगो फेस्टिवल, जेना हम पहिले बुझलियै, अहाँ पहिले बुझलियै, एहिना बहुत आदमी नहि बुझने छथिन। तऽ ई चीजके जे अगर अथी कयल जाय, हम पूरा अगिला बेर हम कोशिश करबै एकर तारीख दऽ सकी, ताकि बेसीसँ बेसी लोक एहिठाम आबि कऽ जिनका लग एहन कोनो यूनिक चीज हेतै, जे हमरा लगै एहन आम जे कतहु नहि छै, ओ एहिठाम देथिन आओर ओकरा बड़े बाकी आबि कऽ नीक लागल तऽ आम अहाँ टेस्टो केलियै? पूरा खा टेस्टे की केलियै, भरपट्टा खा लियै। तऽ आम एकदम बढ़िआँ, एकटा बढ़िआँसँ। आओर हम अहाँके पूरा डिटेल एकर वीडियोमे दऽ दै छी जे ई मैंगो फेस्टिवल जे मिथिला मैंगो फेस्टिवल होइ छै, ई अगिला बेर कखन ऑर्गेनाइज सेहो हम पहिले इन्फॉर्म करै, लेकिन एहि बेर वला सेहो देखा दी कते तरहके आम छै।